अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी बुध दिन 2569 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सब। नेपाल में बुध दिन थप 2569 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 2569 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,02,329 पहुंचल अछि। बुध दिन काठमांडू उपत्यका में थप 1261 गोटे में कोरोना पुष्टि भेल। काठमांडू में 976, भक्तपुर में 81, ललितपुर में 204 गोटे में कोरोना पुष्टि भेल मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छनि। तहिना कोरोना के कारण थप 26 गोटे के मृत्यु भेल अछि त हाल धरि 1174 गोटे कोरोना के कारण जान गुमा चुकल अछि। पछिला समय 1666 गोटे कोरोना मुक्त भेल छथि त हाल धरि 1,62,243 गोटे कोरोना मुक्त भेल मंत्रालय प्रवक्ता गौतम बतौने छनि। हुनका अनुसार हाल आइसोलेशन में 38,912 गोटे रहल छथि। तहिना 1109 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। हाल धरि 15,74,295 पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। कोरोना संक्रमण के विद्यमान अवस्था के मद्देनजर करैत जिला संकट व्यवस्थापन समिति आ जिला सुरक्षा समिति के बैसार सँ दीपावली आ छठि पाबनि में देउसी तथा जुआ तास नहीं खेल, नदी तथा पोखरि सब भीतर नहीं पैसा, भीड़भाड़ नहीं क स्वास्थ्य सुरक्षा के मापदंड पालना तथा भौतिक दूरी कायम क छठि पाबनि मनाबऽ जिलावासी संग आग्रह कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा नदी तथा पोखरि सब भीतर नहीं प्रवेश क छठि पाबनि मनाबऽ आग्रह केने अछि। प्रशासन दीपावली तथा छठि पाबनि में देउसी तथा जुआ तास खेल में समेत रोक लगौने अछि। प्रशासन उक्त निर्णय विपरीत कोनो भी कार्य नहीं कर जिलावासी संग आग्रह समेत केने छथि। प्रशासन के निर्देशन विपरीत कियो एहन कार्य केलक त संक्रामक रोग एन 2020 बमोजिम कार्यवाही कयल जायत जनाओल गेल अछि। धनुषा के हंसपुर नगरपालिका 3 स्थित कठपुल्ला में ओरही नदी सिंचाई आयोजना के शिलान्यास कयल गेल अछि। प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के जल स्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन कार्यालय जनकपुर धाम द्वारा निर्माण होबयवला ओ सिंचाई आयोजना के शिलान्यास केने छनि। आयोजना कठपुल्लाक करीब 600 घर दूरी के 3250 जनता प्रत्यक्ष लाभान्वित हैत लक्ष्य लेल गेल अछि। योजना बाद धान, गहूम, तेलहन, बाली उत्पादन में वृद्धि हैत। सिंचाई विकास डिवीजन कार्यालय जनकपुर धामक प्रमुख वरिष्ठ इंजीनियर भगवान झा बतौलनि। ओ कहलनि योजना के पानि के मुहान पेरिनियल अर्थात वर्षे भरि पानि रहत तेहन किसिम के हैत। योजना के निर्माण पूरा भेल संगे धान, गहूम लगायत के बाली उत्पादन बढ़ाबऽ सहयोग पहुंचत। 23.2 मीटर के परमानेंट वेयर स्ट्रक्चर सहित 3.3 किलोमीटर लंबाई रहल मूल नहर तथा इम्बैंकमेंट विथ रिवेटमेंट स्ट्रक्चर सब 22 मीटर लंबाई के परमानेंट वेयर स्ट्रक्चर सहित के योजना आबयवला आर्थिक वर्ष 2079 आ 80 भीतर संपन्न हैत हुनक कहब छनि। 15 करोड़ 45 लाखक लागत में निर्माण भ रहल सिंचाई आयोजना सँ कठपुल्ला के 400 हेक्टेयर जमीन के वर्ष भरि सिंचाई के लेल पानि उपलब्ध हैत बताओल गेल अछि। जल स्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन कार्यालय जनकपुर धामक प्रमुख सीनियर डिवीजन इंजीनियर भगवान झा के अध्यक्षता में संपन्न शिलान्यास कार्यक्रम में प्रमुख अतिथि मंत्री सोनल प्रदेश 2 के प्रमुख पेशा कृषि रहला सँ सरकार के प्रमुख प्राथमिकता में सेहो सिंचाई रहल ओ बतौलनि। दीपावली आ छठि पाबनि में गुणस्तरहीन सामग्री बिक्री वितरण होबय सकबाक संभावना के मद्देनजर करैत खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालय जनकपुर धाम बाजार अनुगमन तीव्र बनौने अछि। खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालय, उपभोक्ता हित मंच, जिला प्रशासन कार्यालय आ पत्रकारक संयुक्त अनुगमन टोली जनकपुर धाम के किराना दुकान सब में अनुगमन केलक। अनुगमन के क्रम में अधिकांश दुकान में म्याद समाप्त भ चुकल पेय पदार्थ सँ ल क म्याद समाप्त भ चुकल खाद्य सामग्री सब बिक्री वितरण करैत आयल भेटल अछि। यद्यपि अनुगमन के क्रम के पहिले के तुलना में उपभोक्ता सब जागरूक भेल तथा व्यवसायी सब प्रति सचेत भेल देखल गेल अछि। जनकपुर धाम के मिल्स एरिया में रहल 1.5 दर्जन किराना दुकान सब में अनुगमन केला पर किछु दुकान सब में म्याद गुजरल पेय पदार्थ सब भेटल छल। उपभोक्ता के स्वास्थ्य संग प्रत्यक्ष खिलवाड़ करैत आयल अस्वास्थ्यकर सामग्री बिक्री वितरण करैत आयल किराना दुकान सबके पहिल बेर के लेल चेतावनी दैत भेटल अस्वास्थ्यकर सामग्री सबके नष्ट कयल गेल खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालय खाद्य निरीक्षक प्रवीण तिवारी बतौलनि। ओ बाजार अनुगमन जारी रहत सेहो बतौने छथि। प्रदेश 2 में सुरक्षित मातृत्व संबंधी विभिन्न कार्यक्रम संचालन में अनलाक बादो ओहि के प्रभाव न्यून देखल गेल अछि। पछिला किछु वर्ष में गर्भवती तथा प्रसूति महिलाक मृत्यु दर किछु घटलाक बादो लक्ष्य अनुरूप उपलब्धि हासिल होबय नहि सकल सरकारी तथ्यांक देखौने अछि। स्त्री तथा प्रसूति रोग विशेषज्ञ डॉक्टर रामनरेश पंडित संख्यात्मक हिसाब में किछु प्रोग्रेस भेल देखल गेलाक बादो भौगोलिक तथा विविध कारण सँ गर्भवती तथा मातृ मृत्यु दर जतेक घटबाक चाही ओतेक घटऽ नहि सकल बतौलनि। ओ कहलथि, शहरी क्षेत्र के तुलना में ग्रामीण क्षेत्र में गर्भवती तथा सुतकेरी महिला के मृत्यु भेनिहार के संख्या बेसी अछि। ग्रामीण क्षेत्र में अखनो घरे में प्रसूति महिलाक संख्या बेसी अछि, जाहि कारण सँ सुतकेरी भेल माय आ बच्चा में विभिन्न किसिम के संक्रमण के संगे अकाल में जान जेबाक जोखिम उच्च होइत अछि। गर्भवती महिला के लक्षित क क सुरक्षित मातृत्व कार्यक्रम अंतर्गत झोला वितरण, गर्भवती अवस्था में निःशुल्क चेक जांच, सुतकेरी भत्ता के व्यवस्था कयल गेलाक बादो लक्ष्य अनुरूप उपलब्धि हासिल करऽ नहि सकल अछि। तराई मधेश के पैघ पाबनि सब दीपावली आ छठि पाबनि नजदीक रहल समय पूजा में प्रयोग होबयवला सामान कीनऽ के लेल उपभोक्ता सब बाजारे नहि एलाक बाद खुदरा फुटपाटी व्यवसायी सबके दीपावली एहि वर्ष बेजान हेबाक देखऽ में आयल अछि। देखी एहि संबंध में एक रिपोर्ट। तराई मधेश के पैघ पाबनि सब दीपावली आ छठि पाबनि नजदीक रहल समय पूजा में प्रयोग होबयवला सामान कीनऽ के लेल उपभोक्ता सब बाजारे नहि एलाक बाद खुदरा फुटपाथ व्यवसायी सबके दीपावली एहि वर्ष बेजान देखल गेल अछि। दीपावली के 3 दिन मात्रे बाकी रहल समय में लक्ष्मी पूजा में प्रयोग होबयवला माटि से निर्मित दिया से लऽ कऽ मिठाई नवेद्य सामग्री सब कीनऽ के लेल उपभोक्ता सब बाजार नहि गेल छथि। कोरोना महामारी के संत्रास सँ उपभोक्ता बाजारे नहि एलाक बाद सोचल से सेहो कम कारोबार भेल व्यवसायी सबके कहब अछि। लक्ष्मी पूजा में प्रयोग होबयवला नवेद्य सामग्री के व्यापार केनिहार फुटपाटी व्यवसायी संतोष शाह के अनुसार हरेक वर्ष दीपावली के समय में 20 से 30 हजार के बिक्री होइत आयल, एहि वर्ष 1000 के सेहो कारोबार नहि भेल अपन दुखड़ा सुनौलनि। देश में कोरोना संत्रास सँ उपभोक्ता सब बाजारे नहि एलाक बाद एहि वर्ष के व्यवसाय सँ दीपावली जेना तेना मनायल जायत ओ बतौलनि। व्यापार तऽ हम मोटा मोटी 10-12 बरिस से व्यापार ओहन नहि छै कि जेहन पहिले चलै छलैए ओ व्यापार अभी साफ बुझू कि 4 आना भऽ गेल छै कि ओ बन्दीके कारण से ई सबके कारण से आब पब्लिक नहि आ, लेकिन तैयो जे है भाला बुरा कऽ के ई काम भऽ रहल है। पब्लिक जेना बेका गेल, जेना आइ बेचली 20,000 25,000 30,000, तऽ फेर बिहान होके बेचली 30,000 40,000, जमा मिला के 1 लाख 1.5 लाख रुपया के हमसब व्यापार करै छी। एहि बेर जे है, एहि बेर के अवस्था की है? एहि बेर के अवस्था अब एकदम बुझू ने कि नहिए के बराबर है, जे कनी मनी मात्र माल उल ला के एकरे बेच बाच के अभी तो वही 1000-1200। 1000-1200 जी। दीपावली केना मनबै तऽ? आब दीपावली आब जे है ने जितने होते वही हिसाब से मनायल जेतै, ऐसे बेसी तऽ नहि, मान के दोसर से तऽ नहि मांगि के ले अबै, जे रहतै उतने में मिलायल जेतै। जेना ई बुझा रहल है कि जेना बंदी भेल, महामारी रहल, आदमी जेना बाहर भीतर के अबै जबै छलै सब अभी बंद है, एहि हिसाब से कि हमरा सबके तऽ अंदाज रहै कि एहि हिसाब से एना व्यापार चलल, लेकिन एम पी के कोनो उपाय नहि, एको दोकान पर लोक नहि छै। देखियौ हमसब उएह लगैली पैसा, पैसा लगैली 1 लाख 1.25 लाख रुपया लगैली, जे बिकायल बिकायल नहीं तो महाजन लग फिर तो कर देली। लक्ष्मी पूजा के आगमन संगे लक्ष्मी अंकित कागज के तस्वीर से लऽ कऽ धातु धरि के भगवान के बिक्री एहि वर्ष किछु कारोबार नहि भेल, फोटो व्यवसायी माला देवी बतौली। दीपावली के 3 दिन रहल समय में अगिला वर्ष 10,000 धरि के कारोबार भऽ चुकल रहै छल, मुदा एहि वर्ष अपन घर में दीपावली मनेबाक लेल सेहो कारोबार नहि भेल अपन दुखड़ा ओ सुनौली। एहि बेरके ओहन नहि व्यापार आब न भेलै, आब कथी भेलै से आब हमसब तऽ नहि जानी, हमसब तऽ भगवान नहि छियै से आब कैला एना भेलै। भगवान बेचके नहि ये पितरिया उतरिया बेचके 10,000 रुपया बेचले रही, अभी तक ले तऽ बुझियौ कि 500 रुपया नहि बेचलियै, 500 रुपया नहि बेचलियै, आरो के बाते छोड़ि आब केना मनबै जेना आब मनै, आ तनका लेके बहुते लेके तऽ आब मनाबही पड़लै। एम्हर वर्षों से माटि के भाड़ा बर्तन के व्यवसाय करैत आयल बर्तन व्यवसायी राम शाह अपन एहि वर्ष के लाखों के लगानी ओहिने बर्बाद गेल बतौलनि। दीपावली में तो चाइनीज दिया समस्या दैते छल, मुदा एहि वर्ष हजारों रुपया के माटि के बर्तन बिक्री नहीं भेल ओ बतौलनि। आन साल दीपावली के दिन धरि में लाखों के कारोबार होइ छल, मुदा एहि वर्ष महामारी के कहर सँ अपन व्यवसाय डूबल ओ बतौलनि। नहीं के बराबर, आन साल के तुलना में इनकी साल बहुत कम। पता नहीं अब लॉकडाउन के कारण एना है कि ज़्यादा सामान बनला के कारण एना है। आल साल इस समय में खाए के फुर्सत नहीं रही चली के आय के दिन में तो नहीं नहीं 7,000 10,000 तक के बिक्री हो जाए चली, लेकिन इनकी साल न बुझाइए कि हमरा जे 2,000 के बिक्री जेना मन है। अब तो मनाबे तो पड़ल, जेने ढंग से चल पड़ते चले पड़ते। आधा वर्ष से बंद रहल जनकपुर धाम के व्यापार व्यवसाय पावन तिहार के समय में नीक हैत आंकलन कयल गेलाक बादो एहि वर्ष कोरोना महामारी से सीजनली व्यवसाय क क गुजारा करैत आयल सबके सेहो समस्या पड़ल अछि। कोरोना से देश अस्त व्यस्त रहल समय में पैघ से छोट व्यवसाय सेहो धाराशाही हेबाक अवस्था में पहुंचला से सरकार एहि प्रति ध्यान केंद्रित करब अति आवश्यक रहल अछि। रौतहट से 20 भरि चांदी के सिक्का सहित एक गोटे भारत के युवा पकड़ायल अछि। गौर नगरपालिका वार्ड नंबर 2 महादेवपट्टी स्थित 10 गज्जा क्षेत्र में भारत से नेपाल दिस आबि रहल समय पुलिस पकड़ने अछि। पकड़ायल पड़ल में भारत जिला मोतिहारी सिकटा घर भेल 23 वर्षक चंदन शाह सुना रहल छथि। हुनक संग से पुलिस 20 भरि तोल के 20 टा चांदी के सिक्का बरामद केलक। चांदी सहित पकड़ायल पड़ल सोनार के प्रहरी हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनौने अछि। सरकार कोरोना के परीक्षण आ इलाज सरकारी प्रयोगशाला आ अस्पताल में निःशुल्क करत निर्णय लेलक अछि। स्वास्थ्य मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बुधदिन आयोजित पत्रकार सम्मेलन में कोरोना के लक्षण व चिन्ह देखल गेल रोगी के परीक्षण आ इलाज सरकारी प्रयोगशाला आ अस्पताल में निःशुल्क करबाक निर्णय भेल जानकारी देलनि। एहिसँ पहिने संक्रमित अपने शुल्क तीरऽ पड़बाक आ इलाज खर्च उठाबऽ पड़बाक भेला के कारण सरकार के आलोचना भेल छल। सर्वोच्च अदालत समेत संक्रमित के परीक्षण आ इलाज निःशुल्क करऽ आदेश देने छल। ओहि लगले एहिसँ पहिने के निर्णय संशोधन करैत कोरोना परीक्षण आ इलाज पुनः निःशुल्क करबाक निर्णय केने ओ बतौलनि। मुदा कोरोना बीमा केने व्यक्ति सबके हक में सब परीक्षण आ इलाज खर्च व्यक्ति के बीमा रकम से भुगतानी करबाक व्यवस्था कयल गेल डॉक्टर गौतम के कहब छनि। ओ सक्षम आ इच्छुक व्यक्ति परीक्षण आ इलाज में शुल्क तीर कऽ योगदान कर सकबाक सेहो बतौने छनि। तहिना कोविड-19 के संक्रमण रोकथाम नियंत्रण आ इलाज व्यवस्थापन में हाल धरि 6 अरब 81 करोड़ 59 लाख 6 हजार रकम विनियोजन केने डॉक्टर गौतम जानकारी देने छनि। विनियोजित रकम मध्य हाई डिपेंडेंसी यूनिट के लेल 3 अरब 25 करोड़ समेत समावेश कयल गेल बतौलनि। उक्त रकम मध्य प्रयोगशाला तथा परीक्षण व्यवस्थापन में 1 अरब 12 करोड़ 40 लाख, संक्रमित व्यवस्थापन कॉन्टैक्ट ट्रेसिंग जोखिम भत्ता बापत 1 अरब 14 करोड़ 29 लाख 6 हजार, आईसीयू वेंटिलेटर आ अस्पताल सुदृढ़ीकरण में 1 अरब 29 करोड़ 90 लाख रकम निकासा कयल गेल डॉक्टर गौतम बतौलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।